बजर खसबा कखनी एतै नहि एतै। कते हम चोरी छुपे से अपन घर से आबै छियै एकरा खातिर मिलै लए टाइम निकालि कऽ, लेकिन ई बजर खसबा अयबो नहि करै छै। आइ आबै लए दै छियै, कहबै कि ई सब नीक गप नहि छै। हम आबै छियै सब घर गृहस्थी छोड़ि कऽ अपन केना केना करि कऽ बचा बचा कऽ, आ तू एते लेट आबै। कोनो मरदा बजर खसल सोना सनक जवानी में, कोनो मरदा बजर खसल को सोना सनक जवा। कोन मर जावा मर्दवा बजर खसैत है एते खसबै छी? अरे कहै के मतलब, नाराज किया छी? की भेलै? नाराज किया छै ई बतबू तऽ। अपन घर के लोक के, सास के, ससुर के, ननद के, अपन घरवाला के, सबके छोड़ि कऽ आबै छी अहाँ सब मिलै लए, आ मतलब एतऽ आबि कऽ हमरा 10 मिनट टाइम फालतू हमरा बर्बाद अरे करि दै 10 छै। मिनट टाइम हमहूँ आइते रहियै, आब कोइ रास्ता पर मिल जाइ छै बौआ, आने सुनी तऽ कनिटा सुनय पड़ि जाइ छै। बाक लोकके बात सुनबै तऽ हमर बात कहिया सुनबै? अरे अहूँके बात तऽ सुनै छियै ने। तऽ हमर बात सुनै छियै तऽ ने सुनू। कहू। देखियौ, हँ। आब बहुत भए गेलै लुका छुपीके खेल, ठीक छै? हँ। आब चलू, हमरा भगा कऽ लए चलू, हम ओ मर्दवा संग नहि रहै लए चाहै। भगा के लए जेबै? ओकरा कोनो तलाक दियौ ने मर्दवा के, रहै रहै चाहै छी। हम केना करि कऽ तलाक दियै? देखियौ, तलाक तलाकके चक्करमे नहि रहै छियै। अपना आरके एना बाहरेसँ बाहरे भागि जेबै ने, बादमे अपन पता चलि जेतै, चलि जेतै। आ चलू, ओहो भए जेतै, ओकर टेंशन क्या लिअ, नाराज नहि हेबू। नाराज की, हमरा ने ओकरा संगे रहैके मन नहि करै छै, बुझलियै? आँखों में नींदे न दिल में करार, बहुत जोर कसुआ जब करै। से हुआ है सनम तुमसे प्यार। तहिना हमरो होइ छै ने, एहन गप नहि छै हमरा नहि जब होइ छै। एते अहाँके आँखोमे नींद आ दिलमे करार नहि आबैया, तऽ ओहोसँ बेसी हमरा नींद आ करार नहि आबै छै अहाँ बिना। अरे हम जानै छियै तब ने अहाँ चलि आबै छी मिलै लए, नहि तऽ अहाँ अतियै? देखियौ, अगर अहाँ नहि मिलबै ने तऽ हम सहीमे कहै छी, मरि जायब, हम किछु करि लेब, उधार देखै छियै, वएहमे हम डूबि जायब। केहन बात बोलली खोकिया वाला, एहनो बात लोक बोलैया? आरामसँ, आरामसँ। मरबै अहाँ किया? मरै अहाँके दुश्मन। अच्छा ठीक छै, छोड़ू ने ओ सब गप, आइए भागि चलै छी। आइए? तऽ पहिने कहतियै तऽ हम पूरा तैयारी भए के अइतियै ने, आइए भागि जैतियै। हम कतऽ तैयार भए कऽ जएह साड़ी पुरान भागि धुरान जेबै कीन कऽ छुच्छे। अहाँ मोबाइलो नहि लेलियै संग, कहियौ तऽ। मोबाइल पैसो तो एको गो छोड़ू नहि ने, छै। अपन ई जएह कुछ गहना जेवर बेच देबै, ई औंठी तौंठी ई अरे सब बेच देबै। अपना बाजारमे कोइ नहि लेत, हमरा सब चिन्है छै, बुझि जेतै की बात छी। तऽ आब दोसर दिन प्लान बनेबै आ तकर बाद जे करै छै। नहि, हमेशा टालैत रहै छियै, दोसर हे, दिन, दोसर दिन, दोसर दिन, दोसर दिन। टालय पड़ै छै ने कोनो बातके, अहाँ बुझै नहि छियै। देखियौ, अहाँके प्यारमे, अहाँके चक्करमे हमर मुँह कान सब सूखि गेलै, केना भिखमंगी जकाँ लागै छियै। ओ हम देखियौ, हमहूँ जानै छी अहाँके मुँह आर सूखि गेल। बाप रे बाप, खाइ आर नहि छियै? नहि खाइ छियै। किया खून नहि खाइ तून छियै? सब सूखि गेलै देख के। हे। देखै छियै? पूरा खाउ पियौ, मस्त रहू आ जहिया हम टाइम अहाँ मस्त रहू, हम मस्त नहि रहि सकै छियै। अहाँ तऽ एना करि दै छियै जे हमरो आनाम गड़बड़ाइ छै। मस्त रहबै आ जहिया मौका मिलतै तहिया फुर्र। अच्छा टाइम दियौ ने, कहिया जेबै? मौका नहि देखियौ, बहुत मौका दए देलहुँ, आब टाइम बतबू। अच्छा ठीक छै, कनिटा काल्हि की परसू की तरसू? अच्छा, कनिटा राशन पानी जोगाड़ करै छी, मतलब पैसा आरके। पैसा उसाके टेंशन नहि लियौ। सुनू ने, हमरा बियाह शादीमे जते गहना जेवर हमरा नैहरोसँ आ ससुरारियोसँ भेटलै रहए, मंगतीका आरो सब कुछ, कमसँ कम 10-15 हजारके कम नहि हेतै। हँ तऽ सुनू ने, ओकरा लए सब के लए कऽ भागि सुनू, जेबै। ओकरा लए के एबै, हमरा अहाँ दए देबै। हम चोर चुपके जा कऽ अकेलेमे बेचबै। बेच कऽ पैसा लए लेबै संगमे के आ तकर बाद दुनू गोरे। ठीक छै, तऽ काल्हि खुना अहाँ अयबै हमरा घरके पिछवाड़ीमे आ मोटरीमे बान्हि कऽ देब आ फूल देना भागि जेबै, बुझलियै? हँ तऽ ठीक छै ने? सब एते हाथ नहि रहबे करते। रास्ता मालूम यऽ ने हमर घरके? ए रास्ता खूब मालूम छै मर्द, रास्ता को मालूम नहि हमरा ओ। लेकिन हमरा मुँह बान्हि कऽ एबै, अहाँके तऽ ओना कोइ चिन्है नहि यऽ। ए हम अहाँके नहि चलि, हम अहाँ तऽ घबराबै की छी? अहाँके 100 सालके चाचिए ने कहै छियै, टेंशन की छै? नहि रो बा, जाने गेलै हो, कोनो कामके बहाना जेबै, आबे करतै कि नुनू बैठऽ, आबू बौआ बैठऽ, बैठे बैठेमे अपना काम बनि जेतै। खेत देख लेबै, चलि एबै जल्दी, साँझो पड़ि गेलै। गै माय, ई तऽ खुशमा हमर भौजाइ छियै। अच्छा प्यार मोहब्बत के धारा छै ने। गै पतित भी कोन खानदान के छी? हमरा तऽ तोरा भौजाइ के लाजो होइ छौ। इएह खातिर तू घर से आबै छी मुँह मरबाबै लए दोसर छोरा मुँह से? गै माय, देखियौ, अहाँ गलत सोचै छियै। हमरा ने कुछो आँखिमे पड़ि गेल रहै, वएह ओहो चीज आँखिमे निकालै पड़ि गेलै, एना करिके, एना करिके, एना वाला, एना एना आँखिमे निकालै छै। हँ, ई करके ठीक एना है से तऽ कहै रोशनी छौ, नहि एना मिलै छै एना। तोरा लाज शरम नहि छौ? हमर माय की कहै छै, सुधा से पढ़ छै, तू बेवकूफ बनाबै छी। छी तोरा, थू, तोरा तोरा ऐसन इंसान के चार चुक मुंह मुंह पर थूक ए फेंक देबौ। से घुसकी, ठीक है तऽ कहै छौ। और तू बता तऽ, तू तू बता तो पतितवा तोरा तऽ हम भए करियो राखी बाने रक्षा रक्षा में, भगवान एहन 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 लोक भने ने बहिन दै छै एना सुनू भने ने दै छै तोरा लाज शरम नहि छ तब तू हमर हमर मचान पाबि कऽ डेढ़ डेढ़ घंटा दू दू घंटा रही आ मुस्की हंसी हंसे रही हम सोचे रही देखियौ, दूटा गलत- भऽ जाय दियर भऽ जाइ छै तऽ एकदम हंसै छै देखी देखियौ, हमरा के गलत पता दियर भऽ गुटुर जाइ छै गए तऽ हँसै गुटुर मजाक नहि गए। करबै देखियौ अहाँके भैया छोड़ि कऽ हम ककरो से कुछो नहि मानै छियै हमर भैया छोड़ कऽ केकरो से नहि कुछो लाज शरम नहि पतित भी उर्री खानदान के निर्लज खानदान के आदमी पति ए, एना हैं? क्या बोलै छी? अहाँके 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 हमर भैया अहाँके पसंद नहीं है हैं? भैया पसंद नहीं है तऽ बाप के किया ने कहै छै तऽ एकरे से बियाह कर देले हैं किया ने कहै छी हमर भैया बाप माय सब सीधा से पर छै अहाँ की बुझै छी कि से कोई ने कुछो जानै छै देखियौ बहुत हद से ज्यादा बढ़ै छियै हमे हाथ से ज्यादा बढ़ै छियै बुझलियै? एकरे एकरे से बियाह कर ने लियो ए दुनू टक्कर कर बियाह कर बियाह देखी हाँ? कहै छौ नीक से तऽ प्रेम से एकरा बुझे के कोशिश कथी करी कथी बुझी की देखली तू रे? कथी बुझी की देखली ई ई ई की कहै छै एना आँखि हाँ, आँखि ई तऽ तोरो साथ कर लेली की तोरो साथ हमरा साथ करबी हमरा साथ देखियौ एना नहि करू बुझलियै ई सब जे अहाँ कथी देखलियै हम तऽ कथी गलत करै छी? देखलियै हम गलत कोनो अथी देखलियै? एहन हमरा दुनू बीचमे नहि छै हम बुझलियै गलत देखलियै हाँ। खुद दुनू टा एक दूसरे लगा क्रिया गलत नहीं छै तऽ से किया क्रिया खेबै तऽ क्रिया क्रिया तब कपारे अखनी तब फोड़े एगो गप देखबी कहतै तू कोन चीज गलत रहबी शादीशुदा छै हम गलत रहबै ओहो तऽ खोत अपन माय लगा क्रिया देवर भऽ जाइ छियै तऽ एना किया देवर करै भऽ छियै जाइ छै देवर भऽ जाइ छै सुति रहो ने थे सुति रहो सुति रहो देखियौ केना बजै छै चलू घर पर अहाँके भैया के कहै छी हमरा बुझलियै? मोबाइल में रिकॉर्ड कर लिए ये चुम्मा चाटी जे रहिए ना सब चलू ने कोन रिकॉर्ड कर देखा दे चलू ने पता रिकॉर्ड जो चला देखा दे दिए तू तू बड़का तू ज्यादा बोले नहीं छियै तू तो बड़का दूध के धोबल छी हमरा गलत छी हमें हमें धोबल नहीं छी तोरे नहीं इएह मौका जे भागि चलू न तऽ घर पर जाकऽ बवाल मचा देतै ई बड़ी तिल बिछनी छै अच्छा रुको ने बवाल के कोन चीज मजा दुनू टा गुटुर का गुटुर का बोल रहल नहीं, सुनै छी रही। सब कुछ हम सुनै छियै तोहर भौजी शादीशुदा छौ अच्छा। हम तोरा भौजी के साथ में क्या कुछ करबो हमरा गाम में नहीं छियै हमरा गाम के इज्जत ठेकान नहीं छै हाँ ओहो हो आ ई मतलब एना किया करतै बाद मन में कोनो चीज भए गेलै तऽ मतलब अनटकरी देखली कुछो ना बस हवा उड़बे लागल हमे खूबे अनटकरी देखलिए तोरा आरके बाप कते रे बाप। सही छै कते गलत छै हम सब कुछ जानै छियै समझ हाँ। गेला ने जब जानै छी तऽ फेर कोन चीज कोकी आबै छी कोनो आँखि के धोखा भेलै अहाँके शरम नहि अइ अहाँ देखी। अहाँ भऽ जाइ छी समाज के अहाँ माय दाखरी लागबै आ तोरा एको रत्ती शरम नहि छै देखी हाँ? सुनी शरम रहती है गलत बात रहती कहै है छियै। सुनी, शरम रहती है गलत रहती हो ने तऽ लाग भागि तऽ लेते रहि जैती तू दुनू टा गलत भागि शरम जान नहि हमरा छियै। फरक नहि पड़ै छै बुझली ने? भागि ने आब एकरा के राखतै घर में घर जाय ले झाड़ू से नहि, झाड़ि के भगा देलकै तऽ फेर सुनू ने। कथी देखियौ। जब गलत नहि छै साँच माछ कोन छै कोन चीज गलत छियै? हाँ? गलत खूब छियै जबरदस्ती गलत अच्छा जब चलू ने। जानै छियै ने हाँ। तऽ ठीक छै हम एकरे संगे रहबै हाँ, जाउ तऽ अहाँ घर जाउ ने। भागि कतऽ चलै दुनू गोटे चलू जबरदस्ती दुनू गोटे चलू ई कोनो बात भेल जबरदस्ती हैं? एना आबू तऽ केना आबू तऽ अखनी तऽ अपना आरके प्लान बनेलियै जे भागि जेबै जब कोनो आइ प्लान मौका मिलल बनेलियै? छै तऽ भागि जाइ छियै चलू ने ई पलान तनान कोनो गप नहि छै गे। कते भाग के जेबै पलान तनान दही सही सब कते जका भाग के एकटा अहाँके जेबै? ननद चिट बिखनी देखियौ अहाँ देखला जानि कुछो गेलियै नहि जे बोले जानि कुछो। गेलियै से सही छै ई नहि तऽ हमरा से तखनी तखनी से अहाँ आर कोनो प्यार मोहब्बत करै रहियै से नहि करै छियै प्यार मोहब्बत एकरा से तऽ करै करै छियै तखनी ए कोनो हमे कोनो कोन प्यार लाभ के मोहब्बत बेमारी नहि जाउ घुसलियै कोनो तऽ कोन प्यार मोहब्बत छै देखियौ ई जे कुछ कहलकै एकर बात के बुरा नहि मानू हमरा नहि छोड़ू जबरदस्ती बीच रास्ता पर कोनो आरोप करोप कोई लगा दे ऐसे कोनो बात भेल रास्ता पर कोई आना में गाम लोग को भला नहीं करे छोड़ दिए मोड़े छोड़ दिए ओहो भलाइ करै छै हमरा हमरा तू बेवकूफ बनाबै छी ने नहीं अच्छा खैर कोनो बात नहि छै अहाँ पहिले चलू घर तब पता चला दै छी घर आबू ए, न सुनू